दर्शकवृन्द नमस्कार। तपाईँ अहिले मिथिला टाइम्स हेर्दै हुनुहुन्छ। दर्शकवृन्द, तपाईँले हेरिरहनु भएको यो दृश्य शनि मन्दिरको हो। सप्तरी जिल्लाको रूपनी गाउँपालिकामा अवस्थित यो मन्दिर आस्थाको केन्द्र हो। पूर्व पश्चिम महेन्द्र राजमार्ग अन्तर्गत रूपनी गाउँपालिकाको वार्ड नम्बर 6 वीरेन्द्र बजारबाट करिब 3.5 किलोमिटर उत्तर चुरे पहाडको जङ्गलमा यो मन्दिर अवस्थित छ। दर्शकवृन्द, तपाईँ यो भिडियो कुन ठाउँ र कुन देशबाट हेर्दै हुनुहुन्छ कृपया कमेन्ट गर्नुहोला। कर्म र न्यायको देवता मानिने शनिदेवको प्रत्येक शनिबार व्रत बस्दा शनिदेव प्रसन्न हुने र त्यस्ता व्यक्तिमाथि शनिदेवको कुदृष्टि नपर्ने विश्वासका साथ शनि मन्दिरमा भक्तजनहरूको भिड लाग्दै गर्दछन्। चारतिर पहाड र हरियालीले घेरिएको यो मन्दिरलाई छेउमा बगिरहेको खोलाले झनै आकर्षित बनाउँछ। यो मन्दिर आस्थाकै केन्द्र भएकै कारण यहाँ आएका भक्तजनहरूको भाकल पुरा हुने र कसैले निराश भएर फर्किनु नपरेको मन्दिरका पुजारी भूपेन्द्र यादवको भनाइ रहेको छ। सबसँ पहिले सम्पूर्ण भक्तजनमे नमस्कार। जे ई शिव शनि धाम छियै, ई पहिले एहिठिना जे छै जे हिसाबसँ अखनी अपने देखै छियै एहिठिना भक्तजनके भीड़, ई अहाँके अखनी की भेल छै, एहिठिनासँ कोइ निराश भए कऽ नहि गेल छै, ताहि लए कऽ भीड़ छै। एहिठिनासँ जे कोइ भक्तजन जे समस्या लागलै सबके मनोकामना पूर्ण छै। रहि गेलै एहिठिना जे छै से आब एहिठिना सबके अपना अपना स्थानसँ पहल करैवला समय आयल छै। आओर एकरा जब बनायल जाय तऽ ई सप्तरी जिलाके सबसँ धार्मिक आ पर्यटक दुनू मिलल एहिसँ नीक ठाम नहि हेतै। आओर ई एकटा आस्थाके एकटा केन्द्रो बनतै, ताहि लए कऽ ई सब गोटे बनबऽ पड़तै। रहि गेलै एकर प्राचीन काल जे देखबै तऽ एहिठिना हम लगभग ई हमर 14 वर्ष छै एखन। एहिठिना शुरुआतसँ एखुनका हमर 14 वर्ष छै। 14 वर्षके दरमियानमे जेना हम जेना फर्स्ट शनिके एतऽ एलियै पूजा करलियै तऽ ई भेलै जे आब दोसर शनि एलै तऽ कखनी जेना दिमागे घुरलै, फेर दोसर शनि केलियै, तब एलै जे प्रत्येक शनिए नहि टुटलै। तब अपनेके ई जते भी एहिठाम निर्माण कयल छै ओ सबटा जे छै से जे जे पहलसँ भेलै, जे जे माध्यमसँ भेलै, पहल करैत भए रहल छै। रहि गेलै एखन एहिठिनाके स्थानीय सरकारसँ तेहन खास नहि देखै छियै हम पहल भेल छै एहि जगहमे। केओ नीचाँके बाउंड्री वाल छै ओ प्रदेशे सरकारसँ आयल छै। आओर जे छै से छै 2-4 टा राजनीतिक साथी सब, भैया सब, अग्रज सब, ओहि सबके कहै छै, ओहि सबके पहलमे, ओहि सबके नेतृत्वमे, ओहि सबके बारम्बार कहैत रहै छै, ओहि सबके पहल नेतृत्वमे प्रदेशसँ केन्द्रसँ जे छै अखनी 2-4 सालसँ बजट सब एहिठिना जे छै से अपनेके लगानी भए रहल छै। आओर ई पूर्ण रूपसँ बनतै, एहिमे सबके सहयोग चाही। यहाँके सप्तरी जिलामे एहिठिनासँ कोइ विश्वासके एहन विश्वासके छै, एहिठिना अहाँके कहऽ नहि पड़ै छै एहिठिना की छै एकर सिस्टम, एहिठिना एते भक्तजन आखिर कथी लए। अहाँ जे भी मनोकामना लए कऽ एलियै, आइके शनिमे पूजा करलियै, दोसर शनि आबै लए 8 दिन टाइम बाँकी छै। अहाँ 8 दिनमे बुझि जेबै जे अहाँके 10 वर्षसँ जे काममे देखै छियै हमरा झोल लगै छै, जाहिमे समस्या छै, बाधा विरोध छै, ओहि 8 दिनमे अहाँ देखबै जे ओहिमे हमरा जे छै अगाड़ी माथ हम जा रहल छै। तऽ कमसँ कम 3 शनि एहिठिना आबऽ पड़ै छै। एहिठिनासँ कोइ एहन व्यक्ति नहि बजैवला बच्चा बजल छै, नहि चलैवला लोक सब चलल छै। शनिदेवके कृपासँ, ओकर महिमासँ, न्यायके देवता छै। ओहि लए कऽ एहि जगहसँ अहाँ अपने फील करऽ लगबै जे वास्तवमे केहन आस्थाके छै, केहन शक्तिपीठ छै। एहिठिना ककरो कहऽ नहि पड़ै छै एहन छै, अहाँ अपने बुझऽ लगबै केहन छै। ताहि लए कऽ सबके जरूरी छै बड़ा। यो मन्दिरमा विशेष गरी शनिबारका दिन भव्य भिड लाग्ने गर्दछ। श्रद्धालु भक्तजनहरूले शनिदेवलाई कालो कपडा, तेल, तिल, सक्कर, प्रसाद, फूल आदि वस्तु चढाएर पूजा गर्ने गरिन्छ। दर्शकवृन्द, तपाईले हाम्रो च्यानललाई सब्स्क्राइब गर्नु भएको छैन भने कृपया सब्स्क्राइब गरी छेउमा रहेको बेल नोटिफिकेसन थिचेर अल सेलेक्ट गरिदिनुहोला। रमणीय वातावरण र मनमोहक दृश्यले भरिएको यो ठाउँमा पूजापाठ र घुमघाम गर्नका लागि सप्तरी बाहेक सिराहा, धनुषा, महोत्तरी, विराटनगर, इटहरी, धरान र भारतका विभिन्न ठाउँबाट भक्तजनहरू आउने गरेको छ। अन्तमा तपाईले हाम्रो यो भिडियो हेरिदिनु भएकोमा धन्यवाद।